की बात कथी सुनू? कहली ग आब हमरा पटावे के कोनो कोशिश नहीं करब सेहे बढ़िया रहत। हे त एकटा बात अहाँ सुन लू, नहीं हम कहियो आगे पटावे के कोशिश कैली आ नहीं कहियो करब। पागल आदमी से करनी रहती कैले से त बिसरबे करती नहीं, ओकरा थोड़ी ना याद रहते। हे बेसी पागल पागल नहीं करू, नहीं त ठीक बात नहीं होत। हम एहि दुआरे कह देलिया से अहाँ से नीमन लड़का हमरा पसंद कैलकिया आ पसंद हमहू कैलिया। पसंद कैली त बड़ बढ़िया, हमा नहीं सुनाओ। हमरा त बुझाय उ लड़को होत पागल से अहाँ के पसंद कैलक। हां, जे अपने पागल रही से दूसरों के पागले कहई है। त पागल छी ना त हमरा दिन नहीं टोकब। सुखा लै छी दाल दरे निमन लगतै खाय। मौसा हो उ ने पाखिए हां से हमरा कहै छले से तोरा से बढ़िया लड़का हमरा मिल गेल। मिल गेलै त खुशी के बात, भने मिल गेलै। मिल गेलै त हमरा ओके कोनो दिक्कत नहीं, लेकिन उ हमरा केला कहै से हमरा पटावे के कोशिश नहीं कर। कथी हम ओकरे पटवा पर रहै छियै से बात कहलिया? हां गे। अच्छा नहीं कोनो बात, छोड़ दही। बुढ़े जतने बुढ़ रहे ततने काम करे है ना, ओकरा ओतने बुढ़े हो त उ फेर कहै छले तोरा जका पागल नहीं उ लड़का। देखो त जीजा, देखो त फेर हमर बेटा को पागल कहि देलक। आय निमन बुझाइ छ, मन होय हमरा कनपट्टा के जड़ में मारती उ लड़की के। पागल कहल के ना हम ओकरा बाप से बात करे छी, बुझलक कि ने? आ देखै छी केना हमरा बेटा से नीक लड़का है। ठीक है जीजा, लड़का केहनो रहो, निमन रहो खराब रहो, लेकिन हमर बेटा के केहन के पागल कह तू। अरे बेटा हां तू कहलो पागल रहो, पागल है ओकर बेटी। आ आ बैठ। देखलिए सुपारी लाल भैया के शाहरुख के बेटा सब दऽ गेल लड़का बड नीक है। उ तो पढ़ते है मानी तो लोग नहीं बिजनेस करे है, दुकान है तो बढ़िया बात है। बढ़िया बात है, खुश रहते हमार बेटी। ये हमको तो कहै छले जब आब की कहै छै पाखियो के पसंद है लड़को के पसंद है तो दान दहेज के बात जे चलाइए दैतियै कि की केना लेतै से बात। ठीक है उहे तो खा के अबै है ना पूछै छी। जो भतीजा जो बढ़िया से जहिया आय होते। ये अपन बेटी के नसीब बड़ नीक है ने। चल भतीजा चल तोरा घुरा के छोड़। कन्या रुक ना। हां बाबू कहथिन ना कथी कहै छथिन? बोलिए दान दहेज के बात केना की करऽ पड़तै से भेले रहते तो नीक रहते ना। बाबू जब लड़का लड़की दोनों के पसंद है तो कौन बड़ी दूर के बात है। हमरा मौसी के तो पता है आ दान दहेज ला केना टेंशन करे है, बात तो मिले जते ना। कनिया बुझलिए अपने घर का बात है तो मिल जते, लेकिन बात करे लेतिए ओहे में बढ़िया रहतिए ना। माय ये कथी बात करती हन, मौसी से पूछ के हिनका कहबे नहीं। हां तो से बात कहिए लिहा, नहीं तो अपना में के बात आरो भारी भ जाए। कहलक कि नहियो मंगबे तैयो देबे करते आ हमहूँ सोचबे कि जब मंगना ही नहीं तो हम कथी देबे, बात से भ जाइत रहे है बुझल। ताहि दुआरे बात क्लियर कऽ ली। होते बाबू हम क्लियर कर लेबे, कनिया से छोड़। चल भतीजा चल खुश खुश आ खुश रहो खुश रहो। रुको रुको ए ओइ के कोन जरूरी है? राखू ना, राख लू बुआ, राख राख आशीर्वाद समझ के राख। ये हां संस्कारिये बुझाए है ना। हाँ। अबितो कला में गोर लगल के आ जाइतो कला में गोर लगल। जाइतो कला में हम कहलिए बात विचार के भए जैतिए ना तो बढ़िया रहती, बैसाखे में बेटी के बियाह कर लेती। हां तो अब आबहु ने विश्वास होय अहाँ के से भ जेतै। ये विश्वासे खातिर नहीं है, कोनो न कोनो खोटका लागि जाएगी। आब कोनो खोटका नहीं लागत देबे से है ना। ठीक है आज दीपक के बात कही पड़ते। अहूँ ने हमरा कोन कोन काम करबैत रहै छी ने। खिसियाउ ना पहिने चलू ना अइला सर। तो वह है हमरा बेटा से सुंदर 7 जी का टांग है, ऊँट जी का लंबाई है। तब कहे कुत्ता के घी नहीं पहुँचे है कि कहना में कोनो गलत नहीं है। बहुत दीपका के भरम लागल, हमरा तो कोनो एंगल से पसंद नहीं है। सार गाल ताल बैठल है तैं बुझाए हमरो से बेसी बूढ़। ऐसे जुआन तो अभी तो हम बुझाई छी। एहन काम करबे आब नहीं तो आइ दिन से हम एबो नहीं करब। अच्छा लड़का तो चलि गेलै ने, देखै छी हम कहै छी दीपका के। नहीं नहीं एकटा बात कहू तो ई अहाँ की कर रहल छियै? अहाँ के बियाह कराबै छी। अहाँ पागल तागल नहीं भऽ गेल यऽ? अहाँ जानि बुझि के अपना से दूर करऽ चाहै छियै? यौ पागल हम नहीं, बुद्धू अहाँ छी, अहाँ तऽ बाते नहि बुझि रहल छी। हम ओते बात नहीं बुझै छी, अहाँ साफ साफ कहू कि अहाँके दिमाग में की चलि रहल है। देखियौ अहाँ पाखी से बियाह करबै नाम के लेल, लेकिन रहबै तऽ हमरे। बियाह करबै ओकरासँ, रहब अहाँके केना के? देखियौ ओ हमर ननैद है, ओकरासँ जे बियाह कर लेबै तऽ अहाँ तऽ भऽ जेबै घरके मेजमान, तऽ मेजमानके तऽ ओनाहितो अनाइ जनाइ लगले रहै है, तऽ कखन तो अहाँ हमरा पास आबि सकै छी। ए तऽ से बात है, आब हम बुझलियै। वही दुआरे तऽ ओहि लड़काके पागल साबित कऽ देलियै और बियाह नहि होइ देलियै। ए मानि गेलियै हम अहूँ दिमागके। हमहूँ बुद्धू सोचै छलियै कि हमर जान अपनासँ दूर करै लए चाहै। दूर नहि यौ, अहाँके तऽ हम पास राखै लए अते करलहुँ। ए बुझि गेली बुझि गेली, जल्दिए विवाह करब, अहाँसँ दूरी हमरा बर्दाश्त नहि होइए। अहाँ टेंशन नहि करू, बहुते जल्दी शादी होतै। होतै लू। अच्छे लू जाओ, आँय जाओ। हाँ जाओ ना, जाइके मन नहीं करैए। फोन पर तऽ बात होइते रहै है ने, जाओ ना। हेतै तऽ लू, साँझमे फोन करबे करब। हाँ होते होते करब। रो डुक्का रुक तऽ कनी। हाँ भैया कह ना, कथी कहै छ? आइ रो हमरा मुन्ना से बढ़िया लड़का हौ। हौ तोरा ओहि मुन्ना से बढ़िया रहौ चाहे नहीं रहौ, लेकिन हमरा बेटी के पसंद है तऽ भऽ गेलै ने। ओकर मति गति ठीक है, बता सनका तऽ नहीं है, तऽ भऽ गेलै ने। देख बौआ तो बात फेंक के नहीं बोल, तोहर एतने बात कहै छी आ तोहर बेटी ओतने बात कहो। आय हो आब हमर बेटी कथी कहि देलकै? नहीं नहीं पसंद कर लेलको ह तऽ हमरा साढ़ू बेटा के हेपता। ए हेपल के ने हो भैया, तू नहीं खिसिया, बुझबे करै छ ओ अखनी धिया पुता है, ओते बात नहीं बुझे, हम ओकरा समझाबै छियै। हाँ तो केना के समझतो से समझा ले, आज तारीख से जे कहतो तो बढ़िया बात नहीं होतो बौआ, से बात बुझ जो। हो भैया नहीं कहते, बुझलह कि ना, जाइ छी हम ओकरा समझा देले। होते समझा दही ग। अच्छा तू जा, हम समझा दै छी। रहबे करै छियौ। छोरी के कौन जल्दी है ओते जल्दी बात के छिड़ियाबऽ के आ प्रचार करऽ के, साफ दिमाग नहीं है एकरा। बढ़िया से नहीं सूखल है चरोटी, एकरो सुखा दै छियै तब अथी में की कहै छै छानि कऽ खैबै। कथी करै छ? इहो नहीं सूखल छलै जीजा, सुखा दै। कथी करै छी माय गै? ठीके है। देखलियै लड़का एकदम पातर छितर लिक लिक करे, अपना मुन्ना के गाड़ी में चौवनियो बराबर नहीं है। ओह तो जीजा तब हमर बेटा के केना पागल कहै छल। है तो वो अपने पागल तो दोसर के नहीं कहते पागल। हाँ मौसा समझौलो नहीं ओकरा? हाँ तो बुआ समझे दिए, कह दिए ओकरा आज तारीख के बाद जे कहतो तो बात ठीक नहीं होतो। हाँ जीजा भन कह देल, निमन है लड़का तो ओकरा लागी है ना। है कथी निमन रहते, स्टार मुँहे कान से चोर बनल लागे छलै। मौसा कहीं पातर छितर लंबा ई सार वह तो नहीं है। रे बेटा कथी तो सोचे लगले? नहीं सोच, तोरा हम ओकरा से नीक लड़की करबो। ओकरा लड़का भेट गेलै आ लड़की हमरा नहीं भेटल रह, ओकरा से नीक नहीं कर देली फेन तो हमरा कहिए। हाँ ठीक है बात है मौसा, निमन लड़की खोज के कह देतौ, नहीं चिंता कर। आ उ लड़की से मुंह नहीं लगैया। हे हम केला ओकरा से बाजब? हाँ चल छोड़ो बात सब जीजा, छोड़ो बात सब, चलो खा लिए। चल चल खा ले छी। दिमाग नहीं लगबै छी। हे कनिया लड़का तो देखे सुने में बड़ सुंदर छलै, एगो बात कह ना, आरो लड़का में कथी खासियत है, हमर बेटी के खुश रखते कि नहीं रखते, केहन व्यवहार है, से सब कह ना। ये मम्मी लड़का बहुते शुद्ध हुआ है, आ जे जे ओकर मतारि आ हमर मौसी कहै ना सेहे सेहे करैत रहे है। आ ई नहीं कि दोसर लड़का जेहन लाबरा लुच्चा जेहन कैलक, ओकरा कोनो मतलब नहीं, मात्र अपना काम से काम रखे है वो आ परिवार के ख्याल रखे है। ई बात सब सुन के कन्या हमरा खुशी लगे छै, मन होइ छै हमर बेटी के कहिया बियाह भ जैते ओकरा जोरे। ये मम्मी बियाह तो होबे करते, ओना त अपन पाखी लड़का जोरे बात करल के ना, त पूछियो ना केहन छलै, केहन संस्कार छलै ओकर। अये भौजी अहाँ ठीके कहै छी, हम ओहि लड़का से एकेगो बात पुछलियै त उ केहन से हम जानि गेलियै। जानि गेलियै? आगे करती बतियेले कथी जानि गेलै? ये मम्मी दिल के बहुते सोच से जानि गेलै। ए बहुते सोच कि ओकरा संगे अहाँ के बियाह भ गेल नै त बुझबै कि संसार के पूरे खुशी मिल गेल। ओए गए उठ जा उठ जा। कथी भेल? नहीं नहीं, जब एकरा लड़का पसंद भ गेलै त एकरा सौंसे दुनिया छिड़ियाबऽ के कोन जरूरी है? ककरा जाके छिड़िया देलकै या? ई सोपारी लाल सारू बेटा के कहै छलै कि तोरा से बढ़िया लड़का हमरा पसंद क लेलक बलू, तोरा जी का आगल पागल नहीं है के? ई कहना एकरा कोन जरूरी छलै? ई बढ़िया बात बुझाइया? तोरा दिमाग नहीं है? हैं भेलो नहीं है, घमंड बढ़ गेला सातो आसमान पर। छोड़ दियो न मम्मी, आब धिया पुता कहाँ गेलै त कथी भ गेलै? हे चुपा, कहाँ गेलै? एकरा एखनो दिमाग ना, लोग कोनो काम करे है त कानो कान नहीं जाना दे है। जब सब चीज भ जाए फाइनल तकर बाद लोग के जानकारी भेल। अपने से अपने रहल छिड़ियो ने नहीं कहे ढोल अपन पोल अपने खोल से अपने खोल देलक त सेहा कर जाइए। एने में त लोग दुश्मनी साध ले। हाँ। अनेक रंग के बात कह दे दे तब आ नहीं कर दो बियाह तब कथी करबी? मार दे तो तब। बाबू चिंता नहीं करो ना, ई भराई वाला रिश्ता नहीं है। हम बुझली भराई वाला रिश्ता नहीं है तो यो अपना जनते चतुराई कर पड़े है, चेत पड़े है। ये छोड़ दियो ना, समझा दे छे नहीं कतो जते बजेला। आज दिन से तू ओकरा नहीं झिझकबी पागल पागल कह के। टोकबो नहीं करबे आप? हां नहीं टोकिए, नहीं तो अपने पागल भ जेबे, दोसर के पागल पागल कहबे त। बैठू ये ते बना दे। साफ कहिया बुद्धि होते नहीं होते थाहे नहीं पबै छी। हम कैसे आब नीक होते तब नीक होते, कखिन तो काल एकदम ज्ञान नहीं जी का बजल आ कखिन तो काल की भ जाए। हेलो, हाँ बोलो ना, केना समाचार है? ये समाचार तो बड़ बढ़िया हब। रहो तोरी के आई बड़ खुश बुझाय छी, की बात है? ये खुश कैला नहीं रहब, पाखी के लड़का पसंद भ गेलै। ए पसंद भ गेली ना, अच्छा बड़ी खुशी के बात है। और ना लड़का कत के है? ये लड़का बेसी दूर के नहीं है, हमरे मौसी के पोता है, बड़ बढ़िया है लड़का। ए त अहाँ मौसी के पोता है? आइए जब लड़का अहाँ के देखले छल त बाऊ के केला होते बौबी छलिए। ये थोड़े मालूम छले कि बियाह करते, वो तो हम बात चलोलिए ना तब बुझलिए। ए त बात विचार मिल रहा त लड़का के पसंद है ना पाखी? हाँ ये लड़का लड़की दोनों के पसंद है, रह गेले बात विचार मिल के तो मिले जते ना। ए त कहलिए दान दहेज की केना लेते से बात नहीं फाइनल कैलिए? ये you बात फाइनल भ जतै। भ जते से नहीं, उ बात सब फाइनल कर लेब नहीं त ठीक रहतै। अहाँ टेंशन नहीं करू, वो तो हमरे हाथ के बात है, जिहे कहबे नहीं सेहे करते। ठीक है, अही हाथ के बात है त की केना से कहब। आ खाना खेलिए? नहीं नहीं, अभी लंच के टाइम नहीं भेल है, कनी काल में खेबे। ए त कनी देर में खेबै, होते तो बढ़िया जका रहब। होते होते आ ओना बियाह वाला बात जे सुना दिले ने त हमरो टेंशन दूर भ गेल। ओही दुआरे त फोन कैलिए, होती त जाऊ मन लगा के काम करब। होते ठीक है, त लू हम रखे छी। अच्छा लू हम जाइ छी। केना यौ आबू मति गति ठीक भेल कि नहीं? हमर मति गति कैला ठीक होते आ कहिया खराब छली से अहाँ हमरा कैला टोकै छी? बुझि गेली नहीं है ठीक भेल। हाँ नहीं ठीक भेल, झूठे के माथा खराब करैत रहतो। माथा खराब होइया हे, विवाह शादी कलू त ठीक भ जाए। हम विवाह शादी करबै चाहे नहीं करबै, अहाँ जानबी कि हम जानबै? से त अहीं जानब, हम त ओहने सलाह द देलियै। अहाँ के सलाह नहीं चाहिए हमरा, एगो बात कह दै छी, आज दिन त हमरा टोकब नहीं। निमन बात कह देली त ओहने लागि गेल। की बात? अरे बुआ एक बेर अते नफरत भ गेलो हमरा से टोकबो नहीं करे छै। नहीं नहीं भैया से बात नहीं है कि कनी काम में बिजी छली तै दुआरे नहीं नजर पड़लक। ए त अते बिजी भ गेला तू नहीं रह, पजरो धके आदमी जाए तकरो नहीं देखे छै। हो भैया जब नहीं देखलिए त नहीं देखलिए, कहा ना कोनो बात छ? और बात त है, हमरा कहल बगैर रहल नहीं जाइए। रहल नहीं जाए छ त कह की बात है से? रो बुआ बेटी के विवाह शादी करे छै बढ़िया वाला बात है, लेकिन लड़का के घर दुआर खर खानदान देख के विवाह शादी कर कि काल्हि के दिन में दिक्कत नहीं होवे कोनो, बुझली कि नहीं? आय हो भैया इहो बात तो है, हमरा कहब तो हम बुझबे, और कथी हमरा दिमाग नहीं है सही है। आय हो कोन एहन खराब बात कह देलियो से तो एना बोलै छै? हो तू जे एना ज्ञान बाँटै छ कि हम बुद्धू छी, हमरा दिमाग नहीं? से तू हमरा कहबा तऽ हम करब। तोरा लोग बड़ दिमाग हो ना, हम बुझि गेलियै, नहि कोनो बात। तोरा आइ दिनसँ नहि टोके हमरा, हम नहि तोरा टोकब। जे पैसा तैसा लेने छै हमर से क्लियर कऽ दे। कैला हम जेबो झूठेके टोकेला, जब नहि कोई कोई पूछे नहि कोई पाठ लागल जाय, कैला जाब हम? हाँ तऽ बात ई है, ज्ञान बाँटऽ के बात ई है कि कोनो विधि बजा कऽ पैसा केना कऽ मंगबै से तोहर मनसाय छल, बुझलह कि नहि? हमर मनसाय से नहि। हाँ ए ओते तू हमरा नहि सिखबह भैया, बुझलह कि नहि? तोहर कागज बनल छ ने, पैसा होते तो तोरा हम दऽ देबह। पैसा होते आ दऽ देबह से बात नहि चलतो आब, से बात बुझि जो, हमरा जल्दी दऽ दे। हौ जल्दिए कतऽसँ दऽ देबह? गाय नहि तऽ कदी बैल के दुहि के दऽ दिअ तोरा, कहलियै होतै तऽ दऽ देबह। ओहि बेरमे कही खेते बेच के दऽ देबह तऽ दऽ दे हमरा। तऽ ठीक है, नहि पैसा होतै तब ने खेत बेचब आ तब ने हम तोरा देबह। हाँ तऽ जल्दी कर। हाँ तऽ होतै, ठीक है, हम जल्दिए करबै। ले पैसा मांगे के बहाना रहल तऽ झूठे के ज्ञान बाँटऽ लागल। भले हम सोपाली लाल भैया के डाँटि लेलियै, लेकिन बात कहै छलै ओ ठीक है। कन्या एतऽ आबऽ तऽ। कहलियै ग, लड़का तऽ देखबे सुनबे के लिए, लड़का देखे सुनमे बड़ बढ़िया है, लेकिन ओकर एक घर जे देख लेती एक बेर तऽ बढ़िया रहते। घर? ए कथी भेल? कैला सोच में पड़ गेला कि घर द्वार नहीं ओकरा से? बाबू घर द्वार केना नहीं रहते ओकरा? तो वएह बात कहलियै, जब घर द्वार है तो एक दिना बात करह तू अपना मौसी से आ कह कि अबे ही देखे के लागी, तो टाइम देत हमरा ने तब ने जायब हम। ठीके है, हम बात करबे। हाँ तो बात करके हमरा कहिया होते बाबू, हम बात करके कहबे हिनका। हाँ तो कहबे करिया, ध्यान पैर कर, बियाह शादी ओहने नहीं भऽ जाए, बहुत चीज देखऽ पड़े है के। जब खर्चे करब आ पूरे ठोकि बजा कऽ नहि करब तऽ केना होतै?